पिया जी के नगरिया कोनो जेबै गे दैया, हमर देवर मारे नजरिया, अब नहीं जेबै गे दैया। अपन गीत गाबै छै, घास काटे छै, कते मजा लगे है। कोन गीत गइए? घास काटे गइली हम मोहना के संगे रे गाना के खेत में, गना खेत निकला जब डमरू मग गया के खेत में घास काटे हम। आ आ ए भौजी से आ आ रे सरदुआ आ तू हमरा देख के हंस के खलखला दम नहीं डर लगै छै। की कहू भौजी, आ फेर कहे मुने हंस फिल्म के मांगे। बड़ी कस के लागल भौजी। आ कथि लागल है? ए कथि लागल कहत बने? की कहू ये भौजी, आ बड़ी कस के पिए के मन करी। आ एक कथि पिए के मन कर कथि? आ उ फिर बदल खसुआ कहीं के दिमाग नहीं आ गया कुछ जाए। बड़ी कस के लागल भौजी। आ आ कमाई गे, अरे तोर दिमाग फुसे गल के कथि रे बदल खसुआ? आ आ कमाई गे माय। अरे दुनो भौजी आ कथि दू कथि आ गए? बड़ जोर से लागल। कथि लागल कथि? प्यास। आ प्यास? ओ तो हमरा ओ उ कर जाय बोनी खे पानी पिए घरे देख देबै। नहीं है भौजी, नहीं जाओ सोनी मां जाइ छी कल। तेरे धक्का से मुंह उठा के चले ले हमरा ला जाओ सोनी मां। जाइ छी भौजी, बाय। आ एकला के जाओ सोनी मां। उ प्यास लगले त कल बजे पानी पी के हवे त आ उ कर ला कर लग जा सुवाई के आ उ कर दे बजर खसा के मरे चले मुंह भस ढुका दे पर पट्टी बा टुनकी वाला के हमरा ला मुंह उठा के चले ले। पता सुन कल चिकन घास काटे छल चले ले हमरा ला गीतो बिसर गेली। कोन गीत गाउ आब हम? एकरा आ सोच लिया आ बोर्डिंग में जाके आ पानी पियब। आ सार ओहो बोर्डिंग सुखा गेलै। आ कतऽ जइए? आ उ, आ कहाँ से पड़ गेल लेल घास काट के ओकरा जाय पड़त। भौजी। खसबा मोर के बोला भौजी हवा उ आ भौजी हवा तऽ दुनो पी छी। उ दिमाग के पियाला ये दिमाग नाम के चीज नहीं ये लोग के सारा करता ये उ, ए अहाँ के भैया के कह देबो हम, डर नहीं लग जाबा। दुनो भौजी पी छी। ये कथि तू कहू ना का? पापा पापा पानी पानी। आ आइए प्यास लागल हवा त कल पर जाय पानी पिए ने घरे नहीं जाय होइया त हमरा लाई अबै छी। हम सोचली भौजी आ कि यहाँ सब आ पानी लऽ कऽ अबैत होबै, उ तऽ हम कनिका पी लेब। त पी लेब त कथि हम सब चौरे में लऽ के पानी अयबै? आ या उ नहीं करू के कथि खैलिए से कहू त हमरा? भाजा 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 खैलिए भाजा। त कथि 2 किलो मिरचाई धऽ देलका भाजा में से त नहीं। चुचुआइ छै। लंदन के मिरचाई छलै। आ लंदन के मिरचाई। उ हे त जा जा पानी पी के आगो, एना के वहां के हम चाय पर मारे लागत जा ना। देखी तो छिछियाने वाला के रस्तो नहीं देना बुझा जखने। ए गए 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 गोली देख त बकरी हमर कोनी भाई गेल ये माय गे ये ये नीमा यही यही सब नेचर। आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, चारू दुल्हा में एकटा कमाल सखिया, चारू दुल्हा में एकटा कमाल सखिया। बियाह पंचमी लक्ष्य गेलै, हमर काका रहै है जनकपुर में, कही राम सीता के बियाह बोलू बड़ नीक होई बोलू या ना जाबै की। आ my God आ आ कथी बुझै छी? उ हमरा देख कऽ मुआ, मुआ, कथी है जिसका बाबा चरा रस्सा कैला या उ कर चल दिमाग के चीज नहीं हो, दिमाग के चीज नहीं हो सर। आ हैं फोन या कही देखी ता ओ रस्सा बोकरा जी का बो बोकरा कर चल दिमाग के नाम नहीं, दिमाग के नाम के चीज नहीं हो रहा, दिमाग के मार नाम रे आ देख फोन के my गए कत लाठी हम बिसरा गेली। आ उधार आ आ आ उ अरे कर- ए कथी भेल रे? उ बड़ी देर से बैठल बैठल देखै छी दौड़ के फाइन के चलि एलियो। दिमाग हमरा जिसका भैया आ डराम हमरा में कथी जिसका होले भैया खोज दारू तारू ने त पी ले छी। सर ए, हमरा देख के कहिया आ उ आ मार डाला आय आ आ कथी भेल? आ वाटर देखै छी मुंह में एकरा चाही गुम है त हक दहो न कनका हक दहो हम कल वाटर आ अरे सर बटर कहै छै बटर आ now now give me a water आ वाटर कहै छै नाव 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 पर चढ़ के बटर बटर सर आई खेत में ना हुए चाही ना रही कमला भात में कहाँ के बता चलि आयल छै सारा ये लंदन से आयल छै पानी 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 आ सर कथी भेलू छै कथी ई हम भेलू रे? बुझि गेलियै एकरा तोरा पानी चाही गर्दन सुइ गेल देखै छी सारे रे, एकरा पानी चाही ए, कथी खा लेलियै रे चटपटे भाजा भाजा वाह देखी तेजा तेजा मिर्चा के त खा लेलियै रे। आ आ हाँ ऊ बस बच्चा के छोड़ा देते ई ओकरा से तो खाइले चना मुनिया चना चू लकड़ी पुराना चू ना बा ए ए ओकरा ला तो भाजा खाइले रे तो उ बभक बेटा भाजा वाला कैला या त करू बना देलकै ए, एकरा कहे के चाहे सॉस मरबा ली ते टमाटो सॉस जे कल्ला होती फाड़ी सर तू पहिने जे हमरा कहते हो हमरा प्यास लागल है तो सर मुंह में मुइत दितियौ आ उ बंद भऽ जेतौ अच्छा कोई बात कोई बात नहीं ओते न कहे पड़ै छै सुना ना एकरा जमाई के। एकरा कनका दूध पिया देऊ हे बकरी के अलावा दूध छियै एकरा दूध पिया देऊ लाबा बकरी के अरे ये रखने हम आबा, अबै जे कहि साला ये बॉडी पर जती ताले छरपटा के मर जती दूर है आ गांवो चौड़ी बेसी दूर है लाबा बकरी पकड़ के दूध पिया दे कैला हम बकरी रहो हम बकरी। बकरी तोरे लगी बियाह ले हम बकरी वाह बकरी रे रुक ना रे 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 सारे बकरी रे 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 देखी रे तोर रे हमर बकरी के देखी तो देखी तो रे देखी तो हमरा बकरी के चाही तो हमरा बकरी के हुर मार पिए दऊ ना कथी हो गेली कैला पिए दऊ ना पिए दऊ ना हमर बकरी ओकरे लगी बियाह ला। पी पी प्यास ओकरे त लगी मरती हमर प्यास त बकरी। मरती ओकर देखी तो हमरा बकरी के वाह, केना हुर पकड़ मार लेल के छोरा छोड़ ना छोड़ ना हमरा बकरी के जान पाई जे प्यास आदमी के पानी पियनाइ चाहे पानी के जगह में दूधे पियनाइ बढ़िया बात है धर्म के काम है नहीं तो प्यास से छोरा गला फाटि जेती मर जेती छोरा